गाँवके प्रो प्लेयर देखै छियै प्रो। देखियौ गिलास तरमे छै एकदम साथ देले। देखै छियै गौआ सबके सब देने छथिन। इमहरका हालत देखियौ, ई सब नुबरा प्लेयर, नुबरा एकटा दूटा वाला सब, दूटा एकटा चारिटा, ई सब नुबरा भेल। हम महानुबरा भेलहुँ। आओर देखबै छी आइ वीडियो हम स्लो बजायब, कियाकि पप्पा आगूमे छथिन। देखै छियै बाबूजी आगूमे छथिन, एकदम स्लो रंगदारी कऽ नहि सकै छी बाबू। लेकिन सबसँ नीक लगै छै बच्चा सबके बड़ मजा आय। देखियौ papa mummy, papa mummy, papa mummy, खाली पप्पा मम्मी। बेचारा पप्पा के देखियौ, पप्पा कहैत हैत बेकार पप्पा बोललो। पप्पा के देखियौ, बच्चा के देखियौ, देखियौ हाथ ताथ पोछि के एकदम धोइ धाइ देलकै। गाम आब साथ दऽ रहल छथिन। देखै छियै कि हँ तीन गिना के देखियौ। आब देखियौ मर गेलखिन। संतोष भाई दियौ, ए ए दियौ दियौ, गड़गड़ा के दियौ। मर देखियौ। आब हमर बाबूजी के देखियौ। सब प्रो प्लेयर देखियौ, सब प्रो प्लेयर। हमर पापा के देखियौ, इम्हर देखियौ, इम्हर देखियौ, इम्हर देखियौ, इम्हर देखियौ, इम्हर देखियौ, आ सबके सब प्रो प्लेयर। आ देखियौ हुनके मारै छथिन केना, हिनका मारै छथिन। हिनका छलै हमरे पर काम चलै छै, आइ पता चलतनि हिनका। देख लियौ, देख दियौ, गप सुनियौ। अरे बच्चा सब खुशी देखियौ। ए हाँ भाई, हिनका देखियौ, सबसँ नुबरा प्लेयर के नुबरा एकरा कहल जाइ छै गाम घरमे।